धोछियाही मन ठंडा हमरा पकाबे के कोशिश करै छै हमरा। माय, हमरा आस ई उम्मीद नहि छलै जे अहाँ हमरा एते बड़का बेइज्जती करबै। हमर कोन गलती? हम थोड़ी ना हाथ झुका देली माय। कोन गलती? भारी गलती तू पहिले गाम वाली सब पंखा लगल छियाही तोरा। हम आई हम तोरा कथी केल कोई जे एकरा एहन हालत बना के तू मारै छी? गे बेटी, ये ई हमरा जान सम्हारऽ के कोशिश केलकौ। आई गे माई, तोरा जान से मारे के कोशिश केलकौ आ तू एकरा अत्ते आसानी से मारि रहल छी, ओहो देह पर पानी छिट छिट के, नहा नहा के। गे हम रहती तऽ एकरा हम पेट्रोल छिट के देह में आगि लगा दी। आब तू टेंशन नहीं ले माई, तोहर बेटी चलि एलू झबरी। आब देखी एकरा हम कोन दुर्गति में करै छी। हाँ बेटी, आब तू चलि गेले ना, अकेले देख के ई धोछियाही हमरा कुछो नहीं कुदानै छौ। जाब तू अपना तरीका से एकरा ठीक कर। ठीक है माय, सब तू आब चल, तोरा या हम इलाज करबो, चल। एकरा सबके मनमे गलती छलै हमरा प्रति। बिना गलती के हमरा दशा करैत रहे सबटा। अखन तक तऽ बुढ़िया दशा करै छलै, आब ऊपरसँ बेटियो चलि गेलै। केना के घरमे हम जीबै? बिजली, एगो बात कहू? हाँ, कहू ने। काल्हि तऽ हम चलि जायब, ताहि दुआरे कहै छी आब काल्हि समय मिलतै कि नहि अपना दुनू कोइके बात करऽ या नहि करऽके लागी। तऽ कहै छी अहाँ बढ़िआँसँ रहब। हम तऽ घरेमे रहबै, बढ़िएसँ रहबै, लेकिन अहाँ जाइ छी सात समुन्दर पार, पूरा परिवारसँ दूर, तऽ अहाँ बढ़िआँसँ रहब, अपन ख्याल राखब। बिजली, एगो बात हमरा मनमे बहुते खुदैत रहल हब, अहाँके कहू? हाँ, कहू ने, अहाँके मनमे कोन बात है, खोलि कऽ कहू। हमरा से पहिने अहाँ वादा करू, तब हम अहाँके कहब। एहन कोन बात है जे अहाँ ओ वादे करेबै? लू, हम अहाँसँ वादा करै छी। कहू, अहाँ कथी कहै छी? देखियौ बिजली, हम अहाँके ई बात कहऽ लए चाहै छी कि हमर माय ने हमरा बहुते दुख तकलीफ कऽ के हमरा पोसने पालने है आ ई धन सम्पत्ति बनेने है। ताहि दुआरे कहै छी बिजली, हमरा मायके एहन कोनो बात नहि कहबै से ओकरा दिल पर चोट लागे आ कहियो झगड़ा नहि करबै। अहाँ ई छोट छोट बात लऽ कऽ चिन्ता नहि करू, बुझलियै? अहाँके कहियो नहि सुनऽ पड़त जे हमर घरवाली हमरा मायके दुख तकलीफ देलकै। अहाँ हँसी खुशीसँ जाउ, घर दुआर सम्हारऽके लागि हम छियै। केकर बात मानू, केकर बात हम काटू? एमरी दाँत करै छै तऽ अपने गाँव, एमरी दाँत करै छै तऽ अपने गाँव। की करू न तऽ कुछो नहि पुराय, नहि कुछो देखाय। हमर घरवला से सब पहिले समझा के गेलै जे कतबो हमर मायके दुख तकलीफ दे तऽ मायके दूगो बात सुनि कऽ अहाँ लागत जवाब नहि देब। हम अपन घरवलासँ वादा केने छी, केना कऽ हम ओकर वादा तोड़ि देबै? नहि कोनो बात, हम अपन घरवलाके खुशीके लागी कोनो दुख तकलीफ हम काटल हम तैयार छी। ब्लॉके कर दै छी। फोन नहि लगतै ने तऽ मिर्गी जकाँ छटपटाइ लगतै कि हमरा से पंगा लेबऽ चललै, हमरा से ओ छपरी से। ओकरा देखा दै छी, ले ब्लॉके कर दै छी। जा छबड़ी देबै, कथी भन भन छै अकेले? कथी भन भनेबै, माथा हमर खराब भऽ गेलै। कथी भेला तोरा से? मेहमान कुछो कहलकौ हा? ए, ओहि बेमारी वाला के नाम चिंता हमरा लग नहीं है। उ हमरा फुटनी आँखि नहीं सोहाय। तू की जाने गेली, तू सब कथी देखली ओकरा में से तू हमरा ओकरा जरे बियाह करा देले? गे बेटी गे, हम बुझै छियै कि मेहमान गरीब है, लेकिन देख सुना में केकरो से कम है? आय, एगो बात कहता, तोरा कथी में कमी कैलिए हुआ? जे तू कहै छै से तोरा कहिए दै छियौ, बनाइए दै छियौ। आ मोबाइल 15 दिन के दैया आइ गए, 15 दिन भेल हुआ एहि मोबाइल के, आ मोबाइल तू खोलि ले फेरू। गे, ई तऽ अभी मोबाइले फुटलै यऽ। जेहने हम मोबाइल के चूड़ी चूड़ी केलिए, तेहने ओ बेमारी वाला के थुथना चूड़ी चूड़ी कर देबै। ओकरे से झगड़ा भेलै तऽ ई मोबाइल फोड़लियै। कैला एना झगड़ा करै छै? तऽ कथी झगड़ा नहि करियै? ओकरा मकाइ के हम जइयै साया साड़ी खींचै ला, गोबर पाथै ला जइयै? आँय, हुई कही तऽ। अरे, तोरा कहै हौ गोबर पाथो, अपना मतलब के निरूपण करबा तोरा कहै हौ। रुक, जते इज्जत ये हमर माँ के हम करै छलियै, आ बताइए हमरा बुआ बया बोकरा नहीं हम देखा देलियै कि गाँव वाली के है तो फेर कथी ला तू टेंशन ले। केहन मौके हमरा कपार पर सिख गेल से नहि। सब कहै गरीब घर के बेटी से बियाह करी, मगर पैसा वाली जे है ने, तेकरा से हौल भऽ के नहि बियाह करऽ चाही। एनी टाइम पैसा पैसा पैसे के खाली मकई रहिते है कि कुछो भेल तऽ फट सिन फोन केलक आ कहलक हमरा बेटी के दया। एकटा मताइ रही कि बेटी के समझाबै तऽ मन चढ़ा के धऽ देलक। कथी करू नहि करू, कुछ समझो में नहीं अबै है। माय गाय माय माइयो हमर है ने घूमे गेल, घूमे जाय के आबे लागे। क्या करता है? हेलो, हाँ ये बोलू ना। ये फोन नहि उठेबै तऽ ओते लोक खिचेतै? ये घास करऽ चलि गेल छियै। हाँ जिन छी हम खाली फोने पर बात करू। आ माल जाल के खिएतै, सानी उनी के लगेतै? अहाँके लगा दिअ। हाँ, कैला ने अहाँके बात सुनते सुनते ने हमर कान भोक भऽ गेल। आ कहली कथी, पाइ पठा दियौ तऽ कथी करबै? पानी पड़लै, खेतमे खाद सब छिटकलै। कथी ये होन्ना कला बजैत रहै छी एनी टाइम? अहाँ पैसा पठबै ला कहै छी तऽ कहै छी पैसा नहि है। हम खाय ला कहै छी कि कामे लागी कहै छी अहाँके? ये होन्ना कैला बजै छियै? आ लोक से कते घड़ी हम पैंचा लऽ के काम करबै? आ पाइ पठा देबै तऽ नहि हाथ। आ एते पाइ जे कमाइ छी तऽ ककरा दै छियै? नहि घरे पठबै छी, नहि कुछो तऽ दै छी, तऽ दै छी ककरा? हम राखू, अहाँ जोरे नहि तऽ मुँहे लगायल बेकार हमर तो नहि।